हँ छै ने अङ्गना घर कुछो पूरे ककरो कोइ नहि देखै छियै की बात छै अङ्गना घरमे साफ नहि आब की करल जाय हमरा तऽ एहि सबके दिमाग नहि काम करैए ई सब की करत नहि करत माल जाल से ओहिना मरै छै बकरीके रौदामे ठोकि देने छै छै घरमे कोइ कि नहि हौ एकटा लिपस्टिक वाली कतऽ गेल छै ओ बड़की आ छोटकियो छै तही ढाँचामे पकड़लकैए की भेलै कहाँ देखै छै ककरो हमरा तऽ अजीब ताल लागै छै ओ एकटा जे छै ओ लिपस्टिक वाली ओ लिपस्टिक वाली लिपस्टिकेमे पार छै नहिरे ससुरे दौड़ बढ़ा दौड़ बढ़ा करैत करैत आ ई छोटकी छै ओकरो रवैया पकड़ि लेलकै मर छ घरमे कि नहि छ आब इहो नहि बजतै आइ कथी लए चिचिया छै ई बुढ़बा से बुढ़बा बुढ़बा बूढ़ भेलै बुढ़बा के तऽ तोड़ के मारि के बर्बाद कए देलहक हम अखन नहि लाबि दै छह तोरा चप्पल कीन कऽ तऽ अहिना ई फेमस ई फेमस कनिया ई फेमस कनिया खाली रो छोड़बा तोरा चलतौ हमर बेटी कॉलेज में आज तक के जाइ छै एकटा ऐं हमर बेटी को कॉलेज में कोन बेटी तोहर कनै छौ ई बेदरा हमरा प्यारा छै रे भरि दिना हम लादने रहबै आ तू दुनूटा फदर फदर रोते बहुरिया गोर जे हमर कारी भऽ जेतै रौद में तब आगो बाप रे बाप रे बाप हो से तऽ बाते ने बुझबै छै हमरा अजीब ताल लगैया हमरा अजीब ताल लगैया बौआ तोरा सबके करबे तऽ कर आ नहि तऽ भरि दिना जा कऽ मोबाइलमे टाँटो टाँटो करैत रह हमरा कोनो फरक नहि छौ भैंस धोइ के धोइ के आनि देलियै हनी हैं आ गोबर करछी हमरा बुते नहि हेतै करम आ ओकरा रौद में देबै तब कारी भऽ आ, जेतै आ, ए, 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 तोहर बहुरिया रे तोहर मौगी जो गे मौगी मौगी कतऽ तोर के चरण धोइ के पिए छारो चरण ई बुढ़बा एना केना बजै छै बजबै ना छै तू काम करबै छ हमरा से एकटा सब के काम करतै करबै हम नहि करबै नहीं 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 तोरो के एकदम ऊ हम जे गोबर उठा छै हमरा 10 दिन तक हाथ मुंह कहते रह जाइए नहि तऽ हमर बच्चा के तऽ सैनिटाइजर लगा ला सैनिटाइजर आ बुढ़वा नहि लगेतै तेलो नहि भेटै छै बुढ़वा के तेल आनबे नहि करै छै टाइम पर तऽ तेल केना भेटतै हम जाइ छियै माछ मारै लए तू अपन भैंस के कुटी सानी दिह हमरा माछ खाय पर मोन चल गेल रौ रौ एते माछ खाली आ भैंस के दूध के खेतो रे खाली मौगी खेतो तोहर मौगी छानी उहा खेतै दूध उहा खेतै आ तोरा पानि वाला दै छियै बाप रे बाप तोरा हम ई जमे लोहिया के दूध खाली छी तहिने बजै छी बुढ़बा बाप रे बाप आब की करबै कनियो तहिना खेचे हम हम जाइ छी अरे बाप हे यै सुनू ना कनी बड़का बड़का माछ पकड़बै हमरो माछ खाय के बड़ मन है आ रौद में नहि जायब हम नहि जेबै बुढ़वा कहबै के बकरी के उपटा देला हम अपन जेबै बुढ़बे उपटाय ले कुटी लगा देला अरे कुटी लगा देला तोहर जनी जाइत जतो भैंस के लगेतो कुटी सानी के नहीं लगेतो नहि लगतै उ उ नहीं लगेतो रौद लगतै ओकरा हे जमाना अहिना अहिना मे जमाना खराब भऽ गेलै बुझलहुँ हम जाइ छियै अपन कुटी सानी लगा दिह जाउ ने यै, ई तऽ अहिने बजते रहतै ई बुढ़बा तऽ एक नंबर के है तऽ नहि खैरो कुटी ने सानबो हम नहि सानबो आब इहो भए गेलै ओहिने हम जाइ इहो छियै ओहिने। हमरा कखो दे कनी नीचे से फेर हला नहि करैत आब हम चलि जाइ आबऽ। छियै जाइ छियै देखबै भैंस जो कोइ नहि किछु करै लए चाहै छै कोइ नहि किछु करै लए चाहै छै आब करी तऽ करी की भैंसो जे छै से हमरा जपाले भऽ गेल छै बुझलऽ ने भैंसो हमरा जपाले भऽ गेलै अच्छा रह रह गे मौगिया सब ई बुढ़वाके जेना जान मारै छै ओहिना जे छै से दूधके आँखि नहि देखला की करी ए भैंस ले हमरे जीबै तहूँ रह हमरे जीबै छै तहूँ आ खाली लिपस्टिक वाली सब जे छौ ने लिपस्टिक वाली सबके जे छै हे हम जे चलि जेबै ने तऽ दूधके आँखि नहि देखऽ दियै आ या रहबै कि नहि रहबै आब की करब खाली हमरा ओहि बच्चाके एक रत्तीके बुच्ची छै ने ओहि बुच्चीके हमरा बड़ सुरता नहि तऽ मार चोटसँ हम भगा देबै एक रत्तीके पंगा छोड़ा छै बड्ड बुझै छै आब भैंसके तऽ भऽ गेलै दालि आब बकरीके बकरी बकरी सबके सबटा हमरे माथा पर छै हौ ई सब हमरे माथा पर छै अच्छा एकरो रह बकरी खस्सी काली मौगी सब लेतौ कहतौ हमरा सिनूर चाही एकर टिकली चाही एकर एकर सब कुछ चाही हँ एकर जे छै ने हँ अरे हँ अरे भागै छै कोन अरे खस्सी बकरीके जखनी एहि खस्सीके बेचबै ने तऽ ओकरा रुपैआ चाही कनिया जो कनिया कनिया ओहो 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 अरे बाप रे बाप रे बाप रे बाप ओ ओ छै ने कोइ रौ ए कोइ छै ने रौ अरे बाप रे बाप रे बाप रे दर्द उखड़ि गेल छौड़ा एकटा मलेशियेमे छै आ एकटा छौड़ा जे छै छौड़ा तऽ खाली माछ मारे पछाड़ी बेहाल रहै छै ओ ओ आब बर्दाश्त नहि भैया गौ कोना छी गौ भैया कोना छै नहि छै भैया की भेलौ गौ हेलो हेलो मुनचुन छी रे हँ गौ हेलो हेलो एकटा छोड़ा गेलै माथ रो अंगना देखी अंगना मे अंगना मे पुतौआ के मंगा रो कथी होइ छौ हमरा बड़ी जोर दर्द उठि गेल छौ रो आ अरे बाप रे बाप रे र र बाप र बोला दै छी र अरे बाप रे बाप छौड़ा एकटा मे र, र। माछ मारे ले गेलियै एकटा एकटा मलेशिया मे छै अरो पुतौआ के नेने आरो जल्दी रो आहा कतऽ गेल छी केहन गेली कतऽ गेल है कहै छै खा रहै छै कतौ रहै छै तब की भेल कथी भेलै बाबू हमरा बड़ी जोर मन खराब भए गेल अरे बाप रे बाप ये रे मुड़ बाप। तोड़ नहि जाय कतौ से चल पर कानी कतऽ से आब फोनो करियै छौड़ा तऽ ने कतऽ भैया गेल छ छौड़ा केहन गेलियै कथी कथी होइ छ एकदम हमरा दर्द उठल छै सोचे दे कियो नीक से सुतल है अरे तऽ बाप कोना रे के दर्द बाप। उठल ये ओ केहन तऽ ठीके छै डॉक्टर मुनचुनवा हँ गौ पहिने छौड़ा ओहि छौड़ा के बोले लागरो माछ मारे वाला छौड़ा करो कोना गेल छै कोन धार मे माछ मारे लगौ आ क्या ने गेलियो ये कतऽ गेल साचे तू छौड़ा तऽ माछ मारा गेलै तखन से तू बचबे ने केलक बिसरि हमरा गेलियै अपने था नहि छै कोन धार में गेल है अरे बाप रे। कोना गेल छै आना सुन अरे बाप रे बाप आ ओ छोटकी हम जाइ छौ छोटकी। हम जाइ छौ सर पायल ओकरा तोहरा गौ तोहरा सब किछु हमर करै छ तोहरा तोरा हम धन्यवाद दै छियह और ओ जेठकी जे छै ओ लिपस्टिक वाली के हमरा लग में नहि आबऽ दिह बाप रे बाप ऊ तऽ नहिरा गेल छै तऽ तोरा तऽ अहाँके तऽ कहली बोला ले तऽ बोलेबे ने नहि केली नहि ओकर हम लिपस्टिक देखै लए नहि चाहै छियै फेस नहि देखै लए चाहै छियै ओकरा खाली ढौआ चाही ढौआ बौआके हमरा नहि चाही ओ आओर जते भी छै तू जे भी काम केलह हमर करै छह सब जमीन जखा तोरे नामसँ दऽ देबह तू अपन स्थिर से रहिह आहा साँचे के कहै छै कथी भेलै आह। क्या नहि गेलै हम कथी भेलै हेलो। मरै छै बुढ़वा आ, बाप रे बाप कतऽ गेल रे रौ हेलो तोरा माछे मारे ले भेटै छौ आ कनिया हैया अखनी एलो रो बौआ आ बुढ़वा खैनियो खेलह हाँ खैनी खेलिया हमरा खैनिये मने जोर भऽ गेलै बीमारी नहीं नहीं आब आब जानि गेलियै आब धोअ हम कहिया बोल ने? देबा हम बोल देब आ आ बाप रे बाप हैया ने ये कते खान से टांग हाथ धोबै छी पछाड़ी पड़ल छी तब अरे बौआ अरे बाप रे बाप हम आब नहीं जीबो हम नहीं जीबो आब आब अरे बाप रे बाप ओ, आब आब बौआ ये हम मर नहि जेतै तऽ चटिया हमरे वाला। गोबर उठबऽ पड़तै एकरा नहि दवाइ करा के केनो ठीक कर न अरे हम नहि करली कि हम गेली दवाइ आनै ले ओ, हम कखनी गाय पड़लियै हम काम दुआरे हम कहैत रहै छी नहि करबै गऽ आ बौआ हाँ। ये मुँह पर में चढ़ के मर तोड़ जेतै बौआ जो डॉक्टर के बोलाय आनही न पानि देबै तऽ मोह तोड़ जायत, कनि दूधे दऽ दियौ ने। नहि नहि, कनि पानि छिटू दे पर तऽ ठीक भऽ जेतै। हम लऽ कऽ आबै छी। तऽ जल्दी जाउ, पानि घोरि के आनब एक बाल्टी। कनिया बाबू ठीक लगा है कि और बिगड़ले जा है तबियत? नहीं नहीं, हम नहीं जीवा आब, हम जीवा। ओ बेनो ने छौ बाबू, कथी लऽ कऽ उठि देबै? लिया लऽ कऽ उठि दै छियै। ओ कनि कनि आराम लगे है ने? हाँ हाँ, लगे छै। कनि पानि छिटू दे देखी। कनिया हाँ तो ओ छियै, ओ छियै। बेनो आनू गऽ नहि यै? तो अगाड़ी में आवा, बेना बेना है। अगाड़ी में आवा। नहि जमीन दे तो बाबू, जमीन वाला गप पूछ। सब ओय मोरै छै, तू तऽ जमीने के भूखल छै। ओ तोरा जे हम जे जगह जमीन फलना चिलना जे छै से दए देबो। ओ बड़की के नहि दिहऽ लिपस्टिक वाली, लिपस्टिक ओ हो नहि देबै, छौड़ा अहाँ जा कहबै सएह करबै बाबू। छौड़ा छौड़ा जखन एतै तऽ ओहि छौड़ो के ओहिमे से दिहऽ। बौआ तोरा आरके रंग ढंग से राखियऽ। रिकॉर्ड करै छियै, नहि तऽ हमरा ओ नहि नहि नहि, ओहो ओ रिकॉर्ड करै छी। पानि छिटी ने फेर होश मे एतै। ओहो आब को हमरा ओ जमीन वाला बात। बौआ जगह जे छौ हमरा नाम से, आ तोरा हम जिंदा रहबो तऽ क्या देबो? तोरा नाम नहि देबो रो, तू गज पिया भंग पिया मछ मारा छी। बाबू हमरे नामे हाँ, दऽ दिया। कनिया के नाम से जाके दए देबै। आ बौआ रंग ढंग से रह जाइए। आ ओ लिपस्टिक वाली हमरा नहीं चाही, ओ लिपस्टिक वाली सैंडल वाली ओ सब नहीं चाही बौआ ना। हम कनिया के दए लहाने वाली के दऽ देबो, आ लहान वाली अपन राखो। आ बुढ़बो बौआ हम एहि दुनिया से आब चलि जेबै। हाँ बाबू के कथी भेलै? पकड़ही ना, उठा ना। हाँ हाँ हम जाइ छी डाटा के लाबै ला, ठीक? हाँ हाँ कनि बेना हाथ दियौ। हाँ बेना तऽ नहि आनि देली, यहाँ लग के से नहि करै है। हवा लगै छौ? हाँ हाँ, लगै छै, हवा लगै यहाँ लग छै। उगि दै छियै। हाँ, कनिया सब सहिल मिल करिह, ककरो से झगड़ा झांटी नहीं बुढ़वा देखै करिह। छियै, तू गारि पढ़ै छै तऽ हमहूँ गारि पढ़ लै हाँ, छियै, झगड़ा कर लै छियै। हाँ। सब कहै छियै कुछ हो। ओ हो हो ओ फेर नहीं तऽ हमही आबै छियै ने करै लए। हाँ, तो ताहि दुआरे तोरा धन्यवाद दै छियह। धन्यवाद तोरा एहि खातिर दै छियह जे तू झगड़ा नहि करिह ककरो से। हमरो से जे केलह से केलह, आब दोसर से नहि करिह झगड़ा। नहि नहि करबै हम ककरो से न झगड़ा। ओ अंगना जा। आ, जा जा अंगना जा। फेर मरि तर जेबै। नहीं नहीं, मरि जेबै तऽ मरि जेबै। जा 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 अंगना जा। हम हेतै, हम नेने आबै छी कनि हाँ। जूस तूस घोरि कऽ, ठंडा हाँ लागत। ठीक छै ठीक छै, जा। ओ ए जो गे लिपस्टिक, तोहरा नहि छौ कल्याण कहियो। तोहाँ तोहाँ बेकार छा। आइ बुढ़वा जाइ छौ, आइ बुढ़वा के केलकै तऽ कनिये छोटकिए कनि। हाँ नमस्कार। नमस्कार अहाँ सबके, हमर नाम पूजा सिंह भेल, ई हिनकर नाम आरबी आरबी रंगीला। हम आइ अहाँ सब जते भी कमेटी सब देखलिए, अहाँ सबके ई देखैत एहि गाम घरमे एहन एहन बहुत बहुत सा घटना होइ छै, ताहि आधारित पर हमसब ई कॉमेडी बनेलहुँ। आओर ई कॉमेडी अहाँ सबके बढ़िआँ लागल हेतै तऽ सब्सक्राइब जरूर करबै। हम रवि रंगीला। ई चैनल के नाम छै मिथिला छोटू। अहाँ सब नमस्कार दर्शक भी, अगर अहाँके एहने वीडियो चाही तऽ अहूसँ बढ़िआँ खतरा वीडियो हमसब बना कऽ देबै, लेकिन अहाँ एकटा गप नहि बिसरब, लाइक सब्सक्राइब आ शेयर करै ला नहि भूलब और कमेंट जरूर करब अगर नीक यूट्यूब नहि चैनल के लागत नाम तऽ। छै मिथिला छोटू चैनल। धन्यवाद, नमस्कार। रोक।